कनिया, कनिया, देखियौ तऽ दाइके आब जाइके टाइम भऽ गेल छनि। एखन तक कहै छथिन जे साड़ी हम अपनेसँ कीन कऽ अनबै। कनि फोन लगैयौ तऽ पप्पाके। घण्टी दैया? हँ, लैयौ तऽ। अहाँ केना बतियेबै? हेलो, कतऽ छियै यौ अहाँ? कहलियै जे दाइ लए साड़ी अहीँ कीन कऽ अनबै। आ दाइके जाइके टाइम भेल जाइ छै, एखन तक अहाँ एलियै हन नहि। ताहि दुआरे तऽ अहाँके अपने पसन्दके खरीदैके छलए बहिन लए। आब हुनका नवके साड़ीमे ने खोँइछ पड़तै। हँ, 4 बजे जायवला छथिन ने दाइ। अच्छा, नहि जाय दैके छै? अच्छा, तऽ ओ बात तऽ आब अहीँ करबै ने। सभ ओरियान केने छथिन जाय लए। हँ हँ, आब हमहूँ तऽ टिकरी पिरिकिया सब बना लेलियै, सब चीज ओरियान कऽ लेने छियै, लेकिन आब अहाँके बहिनके रोकैके अछि तऽ अहाँ घरपर तहन आबि जाउ। अच्छा, साड़ी लऽ लै छियनि। हँ, साड़ी कपड़ा सब लऽ लियौन। आओर रुकैके हैत तऽ अहाँ आबि कऽ पहिने बात कऽ लियौन। आब ओ तऽ सभक भायके इच्छा रहै छै जे हमर बहिन रहए, हमरे लग रहए, लेकिन सभक जे छै से बहिनके अपन दुनिआँ अलग रहै छै। नहि नहि, ओहिमे हम नहि किछु कहि सकै छी। अपन अहाँके दाइके रोकैके अछि तऽ आबि कऽ बात करियौन। हँ हँ, ओ तऽ जाय लए एकदमसँ तैयार छथिन। हँ, सब हुनकर मोटरी चोटरी सब बन्हा गेल छनि, अहीँके इन्तजारमे छलखिन। आ साड़ी कपड़ा सब तऽ अहाँ कहलियै हम अपना पसन्दके किनबै ने, ताहि दुआरे हमहूँ अहीँके इन्तजार करै छलहुँ। अच्छा अच्छा, लऽ लेने छियै? तऽ लऽ लेने छियै तऽ लऽ कऽ अबियौ ने। अच्छा, देरीसँ एबै ताहि दुआरे दाइ नहि जेथिन तऽ देरी भऽ जेतै। तऽ आ सुनैत हेथिन कमरोसँ दौड़ कऽ एथिन। नहि नहि, अहाँ आबि जइयौ। हुनका रोकैके अछि तऽ अहाँ आबि कऽ गप्प करियौ ने। आओर तखन अहाँ एक दिन 2 दिन आओर राखि लियौ ने, बात करियौ ने। नहि, हँ, ओझा फोन केने छलखिन हँ, चलि अबै लए कहने छलखिन हेँ। नहि नहि, हमहूँ रोकलियनि हन, एहन बात नहि छै। हमहूँ भिनसरसँ रोकिए रहल छियै, लेकिन अहाँ कहबनि तऽ अहाँके बात अलग रहतै। अच्छा, आबै छियै? हँ, तऽ आबियौ ने तऽ। दाइ तऽ तैयार भेल जाय गेल छथिन। नहि, हमहूँ खोँइछ सब ओरिया लेलियै हन। हँ हँ, खोँइछके सब सामान सब ओहिमे ओरिया लेने छियै। धान, पैसा, सिन्दूर, सुपारी, हल्दी, गाँठ सब भगवती लग राखि देने छी। आब साड़ी अहाँ अनितियै तहन पहिरा कऽ, नया साड़ी पहिरा कऽ नहि विदा कयल जाइ छै ननदिके, बेटीके, ननदिके, सबके खोँइछ दऽ कऽ, नया साड़ी पहिरा कऽ। अहाँके तऽ बुझले यऽ, हर साल तऽ तहिना करै छियै, हर बेर, हर साल कहा गेल। हँ, तऽ अबियौ तहन अहीं आब बात कऽ लियौ दाइसँ। नहि नहि, अहाँके बहिनके रोकैके अछि तऽ हम एहिमे नहि किछु कहब। अहाँ आबि कऽ अपन दाइसँ बात करियौन। हमर कहलाहा तऽ नहि मानै छथिन, हम तऽ भिनसरसँ कह रहल छी, कहि रहल छी। हँ हँ, तऽ आउ ने, आउ ने। बहिनके रोकू हन नहि। जतेक दिन राखैके यऽ राखू ने। हमरा तऽ नीके लगैए, ननदि सङ्गे तऽ नीके लगैए। हँ हँ हँ, आउ, आउ। तऽ कखन तक एबै? अच्छा, कपड़ा सब खरीद लेने छियै तऽ कतेक देर लागत? 10-15 मिनट? अच्छा, ठीक छै। तऽ आउ, तऽ आउ, आउ। दाइ तैयार होय लए गेलखिन। आब अहीँ रोकियौ ने जा दिन रोकैके अछि ता दिन। अच्छा, ठीक छै, ठीक छै, राखू तऽ। आउ जल्दी। हँ हँ, बाय बाय, राखू।